साड़ीपर हमर एकटा कविता अछि जे साड़ी महिलाके लेल कतेक नीक होइ छै आओर महिलाके कतेक सुन्दरता बढ़बै छै साड़ी, ओहि विशेषमे तऽ हम अहाँ सबके अपन कविता सुनबै छी। श्रृंगार हमर गमकि उठैए जखन हम ठोरक लाली लगबै छी। श्रृंगार हमर गमकि उठैए जखन हम ठोरक लाली लगबै छी। सुन्दर रूप हमर निखरि उठैए जखन हम सीधा पल्ला साड़ी लगबै छी। सभक नयन अटकि जाइत अछि हमरे पर। सभक नयन अटकि जाइत अछि हमरे पर, एहन कहर लगै छी। डेग डेग पर लोक कहैत अछि अहाँ साड़ीमे सच्चे जहर लगै छी। छोट टिकली आ ताहू पर माथ पर कनि आँचर राखि लिअ। छोट टिकली ताहू पर माथ पर कनि आँचर राखि लिअ। चारि गाममे शोर भऽ जाइए, नहि भेटत एहन कनियाँ अहाँ कतहु ताकि लिअ। आब अन्तिम अछि, साड़ी मात्र साड़ी नहि। साड़ी मात्र साड़ी नहि, साड़ी हमर मर्यादा आ सम्मान अछि। सबसँ सुन्दर पहिरनमे साड़ी, एहि पर हमरा गुमान अछि।